रहल अछि। दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, जीवन पथ जीवनक सार सिखा रहल अछि। दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, जीवन पथ जीवनक सार सिखा रहल अछि। बिन उद्देश्यक जीवन निरर्थक, बिन उद्देश्यक जीवन निरर्थक, कहियो कहियो समय जना रहल अछि। आँखि मुनि लै छी, हम किछु नहि देखै छी। जागलमे ककरो पर आंगुर उठा रहलहुँ जँ, जागलमे ककरो पर आंगुर उठा रहलहुँ जँ, अपन कमीके सूतलमे आत्मा गना रहल अछि। सूतलमे आत्मा गना रहल अछि। दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि। अपना मोने, अपना मोने हम सतत सत्य, अपना मोने हम सतत सत्य, विचारक भेद मिटा रहल अछि। अपन क्षुद्रता नहि हम देख, अपन क्षुद्रता नहि हम देख, अनकर छोट छोट गप, अनकर छोट छीन गप समाज में घुमा रहल छी, घुरिया रहल छी आ सत्य के सत्य कहि चिचिया रहल छी। दौड़ि रहल छी, दौड़ा रहल अछि, जीवन दौड़ा रहल अछि। लाजक गहना, लाजक गहना बेच एलहुँ कोनो हाट पर, लाजक गहना बेच एलहुँ कोनो हाट पर, आब हमर ई चोर होयत, आब की हमर चोर होयत। मोन के परतारि रहल छी, सबके झुठला रहल छी, खुशिये उत्सव मना रहल छी। दौड़ि रहल छी, जीवन दौड़ा रहल अछि, जीवन दौड़ा रहल अछि। दौड़ैत रहू और लक्ष्य धरि पहुँचबे का करब, एतेक विश्वास राखू। आ मंच पर आमंत्रित करै छनि श्रीमती ममता ठाकुर के, ओ मंच पर आबत ताबे हिनकर स्वागत करथिन मधु चौधरी जी। ममता ठाकुर जी हाँ अबियो। सुंदर सहज शब्द संयोजन कलम चरण धुरझार, आबि मंच पर ममता ठाकुर व्यक्त करथिन बात। बहुत बहुत स्वागत अभिनंदन, आओ मंच पर अहाँके स्वागत है। सबसे पहले जय माँ शारदे, जय मिथिला, जय मैथिली, जय दुर्गाक्षर मिथिलाक्षर अभियान और कौशल जी के जय सुंदर मंच देलक और जते गोटा तऽ उपस्थित छी सब गोटा के सब सब जाना सब ज्यादा सुनै ठीक हो गई छै। चलू सीधे हम चलै छी अपन रचना पर। शीर्षक बदलैत मिथिला, शीर्षक अछि बदलैत मिथिला। मिथिला में एम्स आ मिथिला में उड़ान, की सचमुच विकास पर पहुंचल अछि मिथिला के दलान, की सचमुच विकास पर पहुंचल अछि मिथिला के दलान। आइ विश्वक घर घर पहुंचल हमर मखान आ कोने कोन पसरल अछि मिथिला पेंटिंग के दोकान। की तऽ सचमुच मिथिला बदलि गेल, की तऽ सचमुच मिथिला बदलि गेल। सबटा खुशखबरी एकर राजधानी मे पसरि गेल। की मिथिला भाग एक बेर जागल अछि, जानकी के नैहर सचमुच जगमगायल अछि, जानकी के नैहर सचमुच जगमगायल अछि। तऽ की आब हमर नेना कोटा नहि जेता, की हमर युवा दिल्ली पंजाब नहि कमेता। उच्चैठ भगवती किछु जादू करथुन, मिथिला के दुख एहिना हरथुन। आ कि सिर्फ चुनाव महिमा कोनो रूपे मिथिला के करबाक गरिमा। कि सीते जकाँ ई मिथिला कनैत रहत, कि सीते जकाँ ई मिथिला कनैत रहत। कहियो बाढ़ि कहियो रौदी सँ फटैत रहत। एतेक बुधियार छी चुनाव मे किएक न धसैत छी, विद्वता के चाबी छोड़ि पाछा पाछा किया जाइत छी। कहियो तऽ अपन आत्मसम्मान बचाउ, किछु अपनो जुड़ाउ किछु मिथिलो के जुड़ाउ। जय माँ। बहुत सुंदर और हिनकर स्वागत करथिन के करथिन ममता ठाकुर जी, डॉक्टर ममता ठाकुर ना, डॉक्टर ममता ठाकुर के स्वागत करै छी जे हुनकर स्वागत करथिन। ममता ठाकुर के ममता ठाकुर स्वागत करथिन। सुखद सहयोग और मंच पर आमंत्रित करै छियनि करत निवेदित नित्य नवलतम सृजन एक पर एक, भेल पुरस्कृत ठाम ठाम सँ पोथी हिनक अनेक। बहुत बहुत स्वागत अभिनंदन श्रीमती निवेदिता झा के। अभियो मंच पर। कौशल भाई जी के धन्यवाद। और समस्त उपस्थिति के प्रणाम करै छी। और हमर कविता अछि कि पृथ्वी एहि चिंता में कि शब्द कोना भगाबी, अहाँ हम जिनका लग अर्थ भरल, चिंतित मुंह झुका के डिप्रेशन शब्द के अपना से जोड़े, प्रवचन में जुटैत लोग आ चादर चढ़बैत जमात, किएक तऽ चाही शांति, मोनक शांति, विचलन अपन आवृत्ति के घेरने। कहियो जाके देखियो ओहि झुग्गी के जतऽ विस्थापित रहै छै, ओहि बलात्कृत बुच्ची के विलाप सुनू, बिजली चमकैत राति में अनाथक बच्चाक पीड़ा, आ कि बूढ़ घरवला संग बिकायल स्त्री। कोना विवाहक बाद जूठ थारी के ऐंठ खाय बहुत रास स्त्रीगण कुकुर संग ओहि विक्षिप्त से पूछू कि दुख की होइ छै। करबाक अछि तऽ प्रार्थना शब्द के प्रचलित करू, ओहि खिड़की के बाहर देखियो जतऽ हर्ष अपन बाँहि पसारि के ठाढ़ अछि, बाँहि पसारि के ठाढ़ अछि। धन्यवाद। हुनकर स्वागत करथिन श्रीमती अंजू झा और मंच पर आमंत्रित करै छनि श्रीमती आरती प्रिया के, जिनका विषय में कही तऽ भाव प्रवणता के प्रधानता कथ्य बेस गंभीर तिथि कुशल चित्रित करवा में लोक जीवनक पीड़। बहुत बहुत स्वागत अभिनंदन श्रीमती आरती प्रिया के। आओ, बहुत बहुत स्वागत। प्रणाम सब गोटे के। आभा जी के हमर के हमर कविता हल्लुक कहै छलखिन हँ, ताहि से हल्लुक बाजल। शीर्षक है ओरियानी। ई हिनका अंतर्जातीय विवाह छै, ताहिमे मैथिली सीख रहल छथिन कनिया, हुनका पर छै। कनिया बड ओरियानी छै, राज लगौती लक्ष्मी छै। ओरियानी तऽ इएह थिकै ने, ओरियानी तऽ इएह थिकै ने। निहारि रहली है नव कनिया, ओसरा के नीचा ठाढ़ ठाढ़े ठाढ़, अभिधा के ओ बुझि व्यंजना, प्रियतम लेल सैंतली ओकरा। एतेक प्रेमसँ सटलहुँ भोजन, कुरकुर कऽ तरलहुँ तिलकोर, छुट्टी लऽ सचार लगेलहुँ आ कहलनि कनिया घरसँ बाहर। ठठा कऽ हँसि रहला अपने, देह जरन कनिया के आर। भरि दिन खटि कऽ भुखले छी हम, भरि दिन खटि कऽ भुखले छी हम, आँखि कानि कऽ कुथबा भेल। कोप व्यथासँ माथ फटैया, हिनका ताहि पर चौल सुझैया। कहलनि भाषा बड ई मीठ, चलबैत व्यंगक केहन गीत। नोर पोछि कहला कनिया के, अहाँ मितव्ययी ओरियानी, ई अछि घरक ओलती ओरियानी। हँसली कनिया मुँह दबाय, हँसली कनिया मुँह दबाय, कोना कऽ सीख सकब गे माय। दिनो दिन बढ़ले जाइ छै जे शब्दकोश हम सकब सम्हारि। मुदा प्रेम छनि प्रियतम सँ तैं माटि पानि सबके आभार। सत्ते बड़ मिठगर छै भाषा, कटता के नहि अछि कनियो लेश। लोक बजै छै बाजो बाजै, लोक बजै छै बाजो बाजै, कोयली के बाजब अनमोल। लागि पड़ेली सीख कऽ रहबै, लागि पड़लियै सीख कऽ रहबै, प्राणनाथ के प्राण सनमोल, प्राणनाथ के प्राण। धन्यवाद। प्राणनाथ के प्राण सनमोल, बहुत सुंदर। और हुनकर स्वागत करथिन नामता से शशि झा, श्रीमती शशि झा अभियो हुनकर स्वागत करियौ। और मंच पर आमंत्रित करै छियनि गीत गजल कविता में कहबा में हिंदी कवित्री दक्ष बेस कुशलता सँ करती प्रस्तुत। की करबै अभियो अभियो बहुत समझ। प्रस्तुत आदि समक्ष देखा नहीं कान लाभ। गोर लागि गेलै छै। हाँ, अहूँ सबके गोर लागै छी। सचमे हम अगर ईमानदारी से कही तऽ हमरा अन्दरमे ने सुनेबाक इच्छा बचल अछि। आ नहि एकोटा श्रोता छथिन जिनका सुनबाक इच्छा बचल छै। भैया हमरा है, हमरा यहाँ के अहाँ सबके हम अलग से सुना देब। हैया हैया इम्हर। और माहौल एहन बनि गेल छै, समय एहन छै जेना गीत गजल के कोनो जरूरत नहि छै। हम एकटा कविता सुना रहल छी जे कम से कम समय लागे। और सबके भूख लागल छै, सबके परिवार छै और समय के जे हर मंच में इएह भऽ रहल छै, समय के एतेक जे अपमान कऽ रहल छथिन जे समाज जे लोक समय के नहि वैल्यू बुझतै ओकर कहियो उन्नति नहि हेतै, से हम कहै छी। और समय के जकरा राखै के मान, हम समय पर आबै छी तैं हमरा बाजबाक अधिकार अछि आ हम बजलहुँ अछि। और हम एहिना एकटा कविता सुनाबै छी जे व्यंग्य छै और अहाँ बढ़िए आब जेहन छै अहाँ सब आब जेहन लगतै से अहाँ सब कहबै। कविताक शीर्षक अछि कहवा लए मुखियाइन। कहवा लए मुखियाइन। कहैत छलाह जे काल्हि धरि, कहैत छलाह जे काल्हि धरि राजनीति बरु रहै दलान धरि, मौगिक बस केर नहि ई बात, राजनीति नहि भानस भात, राजनीति नहि भानस भात। औचक भोरे कहला कनिया सँ, औचक भोरे कहला कनिया सँ, बहुत सम्हारल चूल्हा चौकी, हार बान्हि कऽ आगू आओ, बाट जोहैया गाम समाज, बाट जोहैया गाम समाज। आ सुनि कऽ कनिया अबक्क भऽ गेलखिन। सोचलनि कनिया भेल अबक्क, सोचलनि कनिया भेल अबक्क, बिना बात के फेर तमसेला। साहेब के पुछलनि, साहेब के पुछलनि बात की भेल, किया बजै छी आइ एना, भला कहू तऽ हम की कयल। कहलनि कनि, कहलनि मुखिया जी कहलखिन, कहलनि कहलनि कोना अहाँ ई बुझबै, आयल कोन मजबूरी छै, फेर चुनाव मुखिया के हेतै, महिला भेनाइ जरूरी छै, महिला भेनाइ जरूरी छै। कहलखिन उठू उठू चलू नियार करू, उठू चलू नियार करू, काल्हि अहाँ पर्चा भरू, ई मुख्यमंत्री बनौलक दुखिया, बौहक बूते बनब फेर मुखिया, बौहक बूते बनब फेर मुखिया। आब कनिया के मन खुश भऽ गेलै ना, तहन मन में उठलनि लाख तरंग, मन में उठलनि लाख तरंग, खन चिंता खन हर्षक रंग, जीवन भरि तऽ भरलहुँ पानि, पर्चा केना भरब नहि जानि, पर्चा कोना भरब नहि जानि। कहलनि बौआ के पप्पा सँ, कहलनि बौआ के पप्पा सँ, वोट तऽ किनबै फेर टका सँ, मानल तै ठीक अपन जीत, तैयो सिखा दिअ राजनीति, तैयो सिखा दिअ राजनीति। मुखिया जी के हंसी लगै छनि, कहै छै भभा के हंसला, भभा के हंसला ठोकला माथ, हाय रे मूरख जानी जाइत, अहाँ सम्हारबै भानसे घर, बाकी छोड़बै हमरा पर, कहब जतऽ ओतऽ करब साइन, जहिना सब दिन मानैत एलहुँ, आँखि मुनि कऽ बात ले मानि, मुखिया हम छी हमही रहब, मुखिया हम छी हमही रहब, कहबा ले अहूँ मुखियाइन, कहबा ले अहाँ मुखियाइन। वाह वाह, कहबा ले अहाँ मुखियाइन, सुन्दर भऽ गेल। बहुत सुन्दर, बहुत बढ़िया। बहुत खूब स्वागत है अहाँके। एते बड़का बड़का बात कहि सकैए। हिनका स्वागत लेल बजबै छनि जे जी शशि झा। शशि झा अहाँके एहिठाम मंच पर आमंत्रित और मंच पर आप आमंत्रित करै छियनि। लिख विलक्षण गीत कवित पौलनि बड़ सम्मान, निज भाषा भूमिक रक्षा लय सदिखन रहत हैरान, श्रीमती सविता झा सोनी। बहुत बहुत स्वागत अभिनंदन छनि हिनकर। आओ माइक के गोर लागि कऽ जाओ। पहले दीदी के गोर लागि। असली असली काज नहीं केलहुँ, सब नकली काज। अब देखियो समय अभाव में धमकी भेट रहल है मंच से, कभी दुर्दशा देखू।